श्री जोगेंद्र राम उनका भी हम सब आसन ग्रहण के लागि मंच पर आमंत्रित करै छी। और लक्ष्मी राउत रोहवा उनका भी मंच पर आसन ग्रहण कर देवे के लिए हम अनुरोध करै छी। ब्रथवा के श्री पांचू राय उनका भी मंच पर आसन ग्रहण कर देवे के लिए हम अनुरोध करै छी। कार्यक्रम के अंतर्गत अगाड़ी बढ़ावे के क्रम में हमरा सबके ई विद्यालय जे नवनिर्मित विद्यालय भवन बन गेल है ओकरा सबके हमरा उद्घाटन के तरफ अपने सबके हम ध्यान आकर्षण करे ला चाहै छी। और उद्घाटन कर देवे के लागी हमरा सबके यही कार्यक्रम के आदरणीय कार्यक्रम सभापति जी, प्रमुख अतिथि मेयर साहब जी और विशिष्ट अतिथि आदरणीय जगादाता एवं वरिष्ठ समाज सेवी श्री अमरजीत राउत एवं महेंद्र राउत और हमरा सबके नगर उप प्रमुख अंजना कुशवाहा के संयुक्त रूप में जे हमरा सबके जे उद्घाटन के जे लाल कपड़ा से हमरा सबके ढकल है सामूहिक रूप में वो कपड़ा हटा के उद्घाटन कर देवे के लागी हम आमंत्रण करेला चाहै छी। और प्राविधिक साथी से अनुरोध है कि मंगल धुन बजा देवे के लागी। मोबाइल पर सब साटा ना। विद्यालय का उद्घाटन समारोह अपने सब जोरदार ताली के साथ धन्यवाद। हमरा सबके उद्घाटन कार्यक्रम भे गेल है भवन के एक बेर पुनः जोरदार ताली साथ सम्मान हम सब जगहदाता के सम्मान करू जे हमरा सबके आई के प्रमुख अतिथि नगर पालिका के आदरणीय मेयर साहेब, कार्यक्रम के प्रमुख अतिथि, हमरा सबके सहकारी कर्मी, समाज सेवी सबके सामूहिक रूप से हमरा सबके आई के विद्यालय उद्घाटन भेल है। एहिके लेल पुनः कार्यक्रम के तरफ से उन वरिष्ठ समाज सेवी प्रति हार्दिक धन्यवाद ज्ञापन करे चाह रहा छी और कार्यक्रम के अगाड़ी बढ़ावे के क्रम में हम सब आगे बढ़ रहा छी। हमरा सबके पुनः आसन ग्रहण के कार्यक्रम जोड़े जा रहा छी और आसन ग्रहण के क्रम में हमरा सबके यहाँ के संजय पटेल जी के भी अपना मंच पर आसन ग्रहण कर देवे के लिए हम अनुरोध करै छी और साथी सबसे माल्यार्पण के लागि भी हम अनुरोध करै छी। ओहिना नंद किशोर राउत जी के भी मंच पर आके अतिथि के आसन ग्रहण कर देवे के लागी हम अनुरोध करै छी। और पुनः एक बार जोरदार ताली साथ हमरा सबके उद्घाटन समारोह के धन्यवाद ज्ञापन करेला चाह रहल छी। एहि कार्यक्रम के अगाड़ी बढ़े के क्रम में हमरा सबके जे हम सब यही विद्यालय के प्रांगण में छी, जे जगह दाता देले छथि उनका से ई जगह कानूनी रूप से विद्यालय के नाम में रजिस्ट्रेशन भेल है। अब यही विद्यालय जे के नाम में जे रजिस्ट्रेशन कार्यक्रम भेल है उन जगह दाता से आग्रह है कि मालपोत कार्यालय के रजिस्ट्री जे पेपर जे हमरा सबके लाल पुर्जा होइए वही हमरा सबके जे जगह देले छथि नेपाल सरकार के रोहबर में मालपोत कार्यालय हमरा सबके साक्षी में रह के जे हमरा सबके जगह के लाल पुर्जा है उ लाल पुर्जा प्रदान कर देवे के लागी जगहदाता से अनुरोध है। मंच पर आके अनुरोध करे छी उनका से और लाल पुर्जा बुझ लेवे के लागी ए विद्यालय के प्र के हम आमंत्रित करेला चाहे छी और ई हस्तांतरण कार्यक्रम में सहभागी होए के लागी जगहदाता और हेड सर के हम आमंत्रित करेला चाहे छी कि जगहदाता अपना हाथ से ई लाल पुर्जा विद्यालय के लाल पुर्जा अपने दे देल जतै से एक बेर जोरदार ताली प्रमाण पत्र अपने के हस्तांतरण हो रहा है देले छथि। अब हमरा सबके फर्ज भी है उनका सम्मान करे के और सम्मान करे के लागी सामान सामग्री सहित हमरा सबके सम्मान पत्र है उस सम्मान पत्र अगाडि लावे के लागी हम सहकर्मी साथी से अनुरोध करम। पहले आई के नगर पालिका के तरफ से हमरा सबके सम्मान पत्र है और ओहि सम्मान पत्र में कथी लिखल है से हम एक बेर पढ़ के अपने के सुनावे ला चाहे छी। गोरैता नगर पालिका वार्ड नंबर 4 को कार्यालय रहुआ सर्लाही मध्य प्रदेश नेपाल। सम्मान पत्र जिला सर्लाही गोरैता नगर पालिका वार्ड नंबर का साथ में उनका श्रीमती के राख के अगारू से हट जाओ। सब आदमी जगहदाता के सम्मान करे जा रहल छी। बड़े हर्ष के साथ हम सब जगहदाता के सम्मानित कर रहल छी जोरदार ताली के साथ, जोरदार ताली। बाकी जन समुदाय से आग्रह कि अपने सब ताली प्रका प्रका के हमरा सबके सम्मान कार्यक्रम के सफलता बनावे के जे प्रयास के छी उनका लेल आयोजक के सब धन्यवाद प्रकट कर रहल छी। धन्यवाद। अब हम दोसर का सामान के लागी अब हमरा सबके दोसर का सामान के लागी हमरा सबके अब पूरा हम सब दोसर का सामान ऐसे पहले हम सब वाडा कार्यालय के तरफ से सम्मान पत्र उनका सम्मानित के लिए। अब हमरा सबके विद्यालय के तरफ से सम्मान कार्यक्रम है और विद्यालय के तरफ से विद्यालय प्रतिनिधि यही प्रावि के अध्यक्ष एवं अन्य प्रावि के या उच्च मावि के जे हेड सर है उनका हम मंच में आमंत्रित करै छी और संयुक्त रूप से विद्यालय के तरफ से सम्मान पत्र ले देवे के लेल जगहदाता श्री जगन्नाथ शाह जी के हम मंच पर आमंत्रित करै छी। और स्थापना भेल और स्थापना काल में संस्था के भवन निर्माण के लागी पुनः हमरा सबके जे एहि गांव में श्री जन जागरण स्वावलंबन बचत तथा ऋण सहकारी संस्था है उनका भवन निर्माण के लागी हमरा सबके 13 धुर जगह ये जगह दाता दिले छथि। उनका के लागी संस्था के तरफ से भी सामान पत्र तैयारी कर गए हैं और संस्था के तरफ से वरिष्ठ सहकारी कर्मी श्री महेंद्र राव जी के हम मंच पर आमंत्रित करम। ओकरा बाद पूर्व अध्यक्ष संस्था के श्री अमरजीत राव और वर्तमान अध्यक्ष श्री सत्यनारायण ठाकुर जी के संयुक्त रूप से प्रमाण पत्र वितरण कर देवे के लिए हम अनुरोध करेला चाहै छी। जोरदार ताली के साथ संस्था के प्रति सहकारी के प्रति अपन सद्भाव सहित सहकारी सहित संस्था के जे हमरा सबके जगह देले छथि ओहि संस्था में भवन निर्माण भेल है। अहाँ सबके पुनः जानकारी कराबे चाहै छी। धन्यवाद। अब पुनः आयोजक के तरफ से उनका सबके परिवार के लागी जे कपड़ा है उनका भी सम्मानित कर देवे के लेल हम आग्रह करै छी। सब परिवार मंच पर आके यहाँ के आयोजक के तरफ से अपने सब सब सम्मान साधारण भेंट है एगो मात्रे स्वीकार कर देवे के लागी जोरदार ताली साथ अपने सब सम्मान स्वीकार कर देवे के लागी हम अनुरोध करे चाह रहा छी। धन्यवाद। प्राविधिक त्रुटि के लागि क्षमा प्रार्थी हैं। प्राविधिक त्रुटि भए रहलक है। कार्यक्रम अगाड़ी बढ़ावे के दौरान में आई अंतर्राष्ट्रीय नारी दिवस भी है और ये आई के दिन में संसार भर में विभिन्न क्रियाकलाप करके सामाजिक, सांस्कृतिक तथा आर्थिक विकास के अन्य आयाम में महिला के सक्रिय सहभागिता और नेतृत्व के प्रशंसा भी करैया। संसार में लैंगिक समानता नारा के मात्र सीमित है। बहुत विकसित देश सब में भी हमरा सबके नारी उत्पीड़न में पड़ल है, असमानता के मुद्दा बहुत लुका के भी रहल है। नेपाल के संदर्भ में हमरा सबके नारी समानता एगो युगंतकारी, गौरवशाली और संसार में उदाहरणीय काम भी कैले हमरा नेपाल में। फलस्वरूप हमरा सबके राष्ट्र के नायक हमरा सबके महिला राष्ट्रपति मिलल है, जे हमरा सबके गणतंत्र के दिन है। ओहि के लेल ओहि प्रति जोरदार ताली, नारी प्रति के सम्मान के प्रति हमरा सबके जोरदार ताली के साथ अभिवादन कर देवे के लेल हम अनुरोध करै छी। और गणतंत्र नेपाल में हमरा सबके अब स्थानीय निकाय में भी उप मेयर और मेयर मध्य एगो महिला सहभागिता के भी नेपाल सरकार के कानून में बाध्यकारी व्यवस्था कर दिले है। एक लेल नारी सबके उच्च सम्मान के लागी पुनः नारी प्रति एक बेर जोरदार ताली के लेल हम आह्वान करै छी और नारी के सम्मान करै छी। नारी नारी पुरुष सारा भरी सदैव भरी बराबरी मूल नारा के साथ ई अंतर्राष्ट्रीय नारी के पुनः एकचोटि हम सब जा रहल छी और हमरा सबके ई कार्यक्रम के हम सब अंत के ओर अब लमके जा रहल छी। हमरा सबके ई कार्यक्रम में हम सब छोट शुभकामना मंतव्य के कार्यक्रम रखले छी और शुभकामना मंतव्य में हम सब यही कार्यक्रम प्रति बहुत के आशा अभिलाषा अपन मन के बात अपन विचार राखे के लागी बहुत एहन जे व्यक्तित्व छी उनका भी होए, लेकिन समय पाबंदी के कारण हम सब सबके समेटे के असक्षम छी। एक लेल क्षमा प्रार्थी हम सब आयोजक के तरफ से है। हम सब छोट मंतव्य शुभकामना मंतव्य के ओर हम सब जा रहल छी। हमरा सबके आई के जगन्नाथ राजकुमारी प्रावि के नवनिर्मित भवन उद्घाटन समारोह तथा सम्मान कार्यक्रम के हमरा सबके छोट शुभकामना मंतव्य के अपने के ले जा रहल छी। हमरा सबके गुरैता नगर पालिका वार्ड नंबर 2 के वार्डाध्यक्ष श्री भोला महतो जी से अनुरोध है कि अपन छोटकरी में अपन शुभकामना मंतव्य राख देने के लिए हम अनुरोध करै छी और जोरदार ताली साथ उनका हम आमंत्रित करे के लागि निम्ति होइ छी। धन्यवाद घोषक महोदय। एहि सब उद्घाटन कार्यक्रम के अध्यक्ष श्री शिव कुमार राउत जी, नगर प्रमुख श्री वीरेंद्र कुमार यादव जी, नगर उप प्रमुख अंजना कुशवाहा जी तथा इस स्कूल के जगहदाता श्री जगन्नाथ राजकुमारी प्रावी के संपूर्ण परिवार तथा हमारा बरिता नगर पालिका के शिक्षा समिति के प्रमुख प्रमोद यादव जी, सुरक्षाकर्मी, पत्रकार बंधु, शिक्षक जी, उपस्थित जनसमुदाय, सब आदमी ने हमार अपना तरफ से शुभकामना व्यक्त कर रहा।